चेला फुसना। हाँ देवी घर घुसनी। हम ई कहि रहल छियौ हाँ जे एको गो जे छै से सुबहसँ देखै छी खड़ा भेल भेल जे छै एको गो जे छै कारनी नहि एलै। एको गो नहि एलै हन। कहाँ एलै हन एको गो? अहाँ ओहिना हमर जे छै से मूड खराब भऽ रहल यऽ, किया तऽ एक आध गो कारनी आबैत रहै छलै तऽ किछु जे छै से आइ तऽ एको रुपैआ नहि भेलौ, बोहिन तक नहि भेलौ हँ। तऽ एक काम कर ने चेला फुसना, तू जो आ टोला मोहल्ला में एक एक घर में घूमिए आ केकरो थोड़ा भी तबियत खराब देखिए तो ओकरा जे छै से तू विश्वास जे छै से जमैहे आ तब ओकरा खींच कऽ ला। ओकरा एतेक ने लोभ दिहे, एतेक ने लोभ दिहे जे तोरा पर जे छै से आकर्षण भऽ जेतै आ ओ जे छै से अयतै, तब जे छै से माले माल होतै। जानै छी जे कारणे जे छै से अयतै तऽ ओहिमे से हम तोरा कहने छियौ ने 50% तोरा देबौ। ठीक छै घर घुसनी देवी। हाँ। हम एहि बात के जे है ना हम तुरंत जे है से हम अच्छा केना केना जे छै से लेबही कारणी के बता। कारणी हमरा अपने कहतै। की पुछबी तू? तू केना जेबही ओकरा अंगना से पहिले एहन नहि होय जे कोनो बात जे छै तोरा पिछल जाय आ उल्टे जे छै से रिएक्शन हमरा पर भऽ जाय, उल्टे हम फँसि जाइए। कुछो रिजेक्शन तिजेक्शन केना नहि तू हेतै। तोरा थोड़ा रहल सेल हमरा लग कर ने। एहन आदमी के खोजबै हाँ। जेकरा घरे में जे लड़ाई हेतै ना आ चाहे भाइये भाई में जे लड़ाई हेतै हाँ, हाँ। ओकरे जे है से धरबै। बस लड़ाई होइत रहतै तऽ ओ तऽ लठम लठा होइत रहतै तऽ केना लेबही रे? लेबै ना। अच्छा। कहबै ना ओकरा जे हमरा लग छै ना एगो घर घुसनी देवी। अच्छा चाबस चाबस एकदम जे छै से फुसना चेला तोरा जे छै से पाबि कऽ जे छै से हम तऽ बुझी से एकदम माले माल भऽ जेबै। जो झट सन जो आ फट सन जे छै से लऽ कऽ या। ओह ठीक है घर हाँ। घुसनी देवी, हम अभी आ सुन लऽ कऽ ने, आबै छी। विलम्ब नहि करी है, जो चट जो आ पट लऽ कऽ या। हम तुरंत गेलियै हाँ। आ जल्दी से पहुँच या गेलियै। आइ तऽ हम माले माल भऽ जेबै, केनाहु कऽ खाली आबै आ ओकरा जे छै से एहन ढोंगी धरै छियै आ एहन ढोंगी धऽ कऽ जे छै से ओकरा चकमा दऽ देबै जे एकसँ एक जे छै से ओकरा बेमारीके बतेबै, एकसँ एक जे छै से जोगिनियाके बतेबै आ एहन एहन आदमीके बतेबै, एहन एहन प्रश्न रखबै जे ओकरा विश्वास भऽ जेतै आ झटाझट जे छै से माल हमरा देनाइ शुरू करतै आ हम तऽ एकदम माले माल भऽ जेबै। एकटा जे है से मुल्ला नहि अभी तक भेटलै हन, भोर से भिनसर भऽ गेलै। एकटा यदि मिल जेतै रहए तऽ उएहमे जे है से आइ भऽ जेतै। जजमान माथा पर हाथ दऽ कऽ की सोचै छियै यौ? बड़ा जोर मन खराब है ये। हमरा भैयारी में जहिया झगड़ा बड भेल मार ने, मारलक। हाँ। पता नहीं की क्या देलकै ने हमरा कनिया के, ओहि पूरा दिन से देह में सामान्य दर्द नहीं होइ होइया। छै। पूरा देह में जजमान? दर्द होइया। हाँ। तऽ झूलै है यौ। हाँ। हाँ, तबियत खराब भए गेलै, बहुत रुपैआ लगा देलियै बड इलाज मन में, कोई खराब छै। सुनवाई नहीं होइ छै। वएह सोचै छियै आब की करल जेतै। कनि झड़ाइयो फुकबा के देख लेतियै रहए ने। अरे झाड़ो फूक में तऽ हमरा कोई अयतै देखल रहतै तब ने कहीं जेबै। हाँ, हमरा देखल सुनल नहि छै, कहाँ भगत छै नहि छै, कहाँ जेबै। ई बात रहै तऽ हमरा पहिले से ने अहाँ कहती रहए। हमरा की पता, तोरा मालूम छौ कहीं? हमरा मालूम की नहि छै। आँय, नजर मालूम में छौ भगत हाँ। यार? तऽ छै बताउ ने ना। एकटा हमरा। बताउ ना, जे हाथ में दर्द भेल है। एकटा चलू ना। चलू ना ये। एकटा धामिन छै ने घर घुसनी देवी। अच्छा। ओ तुरंत के तुरंत जे है ना, हाँ। अगर कोई कह देने हेतै से आ चाहे कोई करे वाला हेतै ना जादू टोना, तऽ तुरंत के तुरंत बता पैसो आर लै छै। आब डॉक्टर लगन जाइ छियै तऽ फीस तऽ लेबे ने करे है। अच्छा पैसा चलू। लेथिन, कते पाइ लेतै ये? कम बेस में हम करा देब ने काम। कमर से चलते चलते हाल खराब हो गेल। हैया कनिये दूर छै। केमहर आउ। छै? हैया एमरे छै ना। आबि गेलै? हाँ। आ, देखियौ। गोर लगै छी। देखियौ ना हमरा की भऽ गेल। अच्छा। कते दिन से झुरझुराइ छी हम। दासिन, हमर बाप रे बैठू बा, हमरा कनिया के उम्हर देखियौ बैठू ने ये उम्हर। की होइ छै। यहाँ बैठो। जे तकलीफ है दुख में बतैयौ। हमरा तऽ ई बड़ा दूर से पकड़ के लेलखिन। रे फुसना, चेला। हाँ, घर घुसनी देवी। चल बैठ बैठ यहाँ। की कहू? तू कहाँ पीछा रह जाइ छी? तनी ओकरो देखियौ, हमरो देखियौ। तू तऽ नोचै आइ छै। काम जे छै से बहुत कमाल के कऽ देलही, हमरा तऽ भरोसे नहि। ठीक छै, बादमे बात करबो तोरा से। हँ हँ, की बड़ा भेल? दर्द करैया ई सब देह उ सब, पजरा उजरा सब। अच्छा, दर्द कर रहल यऽ? हँ। और अहाँके? हमरा सौंसे नचनी भए गेलै। नचनी धऽ देलकै एकरा। की भेल? हमरा ई सब सौंसे नचनी भए गेलै। रातिमे चप्पल चोरा लेलकै हन। आब के चप्पल चोरेलकै सेहो तनी हमरा कहि दिअ। अच्छा, चप्पल चोरी भऽ गेल? हँ। हँ। आ कनिया सौंसे देह दर्द करै छै। की भऽ गेलै हमरा? आ केना दबै छी? अरे बाप रे बाप, अरे बाप रे, फट फट करै छै हाथ हमर। अरे बाप रे, फट बोललै। अरे बाप रे, फट बोललै। सुन। अरे बाप रे बाप रे। सुन, ई तऽ पकड़ा गेलौ, लेकिन छोड़बो अही सत पर। हँ। और छोड़ेबो। आब हमरा जे छै से घर घुसनी देवी के की सब देबही दान, बता। बहुते चीज देब, अहाँ जे कहबै से देबही? दऽ देब। की जे दै कहबै छिना? से दऽ देब हम अहाँके। पहिले जे छै, हँ, कम से कम जे छै से 51 रुपया पहिले रख, तब हम पूरा जे दियौ छै से ये, क्लियर करब। 51 गो रुपैआ मंगै छथिन। अच्छा, 51 गो रुपया ओहो दए देब। हँ, चप्पल के लेलकै से तनी बता दिअ। हम अहाँके 100 रुपैआ देबै। चप्पल पर हम जे छै से बाद में करबो, पहिले एगो के जे छै ठीक कर। 100 रुपैआ देब, 100 ठीक कऽ दू कनी। 100 बड़ देबही? झुरझुराइ छै। हँ, 100 देब। पहिले रख। हँ, रख दियौ। पहिले ने रख। पैसा। पहिले रख। हमरा बड़ झुरझुराइ छी, बड़ मन खराब हे है। जल्दी दऽ दियौ। हँ, जल्दी दऽ हँ। दियौ ये। 100 रुपैआ दियौ ने। दे दियौ, हम कहले रहियै, 100 रुपैआ दे दियौ। हमरा तू ठकै छै? हँ, 50 टकिया छियै। रे फुसना चेला। हँ, घर घुसनी देवी। देखी, जेनाही हमरा जे छै से ठकै छौ तऽ तेना जे छै से हमहूँ जे छै से ठकि कऽ आधा नहि नहि, हम दए ना, ना, देलहुँ। ना, एना नहि करियौ हमरा। पूरा नीक के कऽ दू। देलहुँ। नीक कऽ दू बढ़िआँ नहि, से। एकदम बढ़िआँ कऽ दियौ। हँ। आब बोल बोल, ठीक कऽ देबही? आ ठीक कऽ देबही? पत्थर बजै छै। मसान की छियै। कहली? मसान छै, अरे बाप की रे बाप। कहली? हँ हँ, 100 रुपया देलकौ। आँय, की कहली? हँ हँ, मान कनी जाही हमरो ने। सुना दियौ ने। मान यै। जाही ने। हँ, ठीक कऽ देबही? हे, बजै छै ये, सुनियौ ने, सुनियौ ने, बतियाइ छथिन, सुनियौ ने। हँ, हटि के रहू ने, हटि के, हटि के। की कहली? हँ हँ। बाप रे। नचनी होइ छै। कान लगा, कान लगा, देखी, बजतो बजतो। हँ, ओकरा पड़ोसी से झगड़ा भेलै हन, उएह डाँर में धऽ लेलकै हन। बाप रे। देखी, सुनली कान में की कहलको? पड़ोसी से झगड़ा भेलै हन, वएह डाँर में धऽ लेलकै। हँ, तू कहती रहे जे ई जे छै घर घुसनी देवी कहि रहल छै, देखी हमर मसानी कहि रहल छौ। अच्छा, ओ पड़ोसिन धरा देलकै हन कि धऽ लेलकै हन? धऽ लेलकै। सुन, ए तू एने आ, तू एने आ, तू कान लगा, तोरा की होइ छौ? हमरा पहिले चप्पल चोरा लेलकै। चप्पल? हँ, देखी, ओकर चप्पल जे छै ओ बगल के बच्चा खेलै छलै, ओकरे घर में रखल छौ। सुनली की कहलकौ? बगल के बच्चा खेलै छै, ओकरे घर में रखल छै। हँ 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 हँ। रे। देखी, आब सुनली ने? नहि तऽ तूहो कहती रहे जे ई मसानी देवी जे छै से बाजि हँ रहल छै। जाइ कनी छियै। कनी ने हम बतियाइ छियै। देखी, घर घुसनी देवी ने बजला, कोई मसानी बाजि रहल छौ। मसानी बाजि रहल छै हँ तऽ हम बतियाइ हँ छियै। देखी देखी। हैयौ। कहि रहल छौ। की हँ। भेलै यौ? बजै छै। हमर हिनकर घर वाला के नोचनी ठीक होतै कि नहि? हँ, भऽ जेतौ। है नोचनी। कहाँ बजै छै? बजै ए, छौ। ओना है, कहाँ थोड़े बजै बजतै। छै? एना जे छै से किया कहि रहल छियै? कहाँ बजै छै? कोनो ई मसानी अर्री नर्री थोड़े ने है। ई दोसर के हाथ में गेला से नहि ने बाजै छै। नहि। ई हमरा हाथ में रहतै तभी बाजतै। ओ, एकटा तऽ हमहूँ रो एकटा दऽ देबै हमरा, हाथ वाला भऽ जेतै तऽ हमहूँ बतियेबै। ई जानै छियै, अहाँके जे लऽ जेबै, अहाँके हाथ के देम तऽ घर में लऽ जेबै तऽ कभी कभी जे छै से घर के पूरा लापट दै छै। कथी के घर छी अहाँके? बाप रे बा, नहि कहू, हमरा आँय? फूस के मकान छै। फूस के छी तऽ लापट हमरा जे नचनी दलक। होइया घर पहिले। घुसनी देवी। हँ। एकरा पहिले जल्दी ठीक करू। देखियौ हमरो ने। देखै छियै ने, नोचर लागलै ने। अहाँके रोचल। देखियौ ने हँ। ये, पटुआ रे चेला। छै। हट के बैठ, हट के बैठ, हट के बैठ। नचुआ, पटुआ नचुआ छै। ओकरा पहिले हटाउ बीमारी के। इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ, हट के रहो, हट के रहो, हट के रहो थोड़ा। हाँ, यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ आओ। हाँ, सुनो। हाँ देखो तोरा जे नोचनी भेल छौ ओहि बच्चा के कलकलिया के बीमारी भेल छलै तें तू रग तोरा देह में रगड़ि देलको तें नोचनी भेलो की सुनलियै बाप रे बच्चा के कलकलिया के बीमारी भेलै तऽ हमरा देह में सटा देलकै हाँ तें हमरा बीमारी भए गेलै बुझी तू कहती रह कि जे घर घुसनी देवी बोल रहल छै ई मसानी बोल रहल छै मसानी विश्वास अच्छा छौ? आब जाइ छियै ओकरा पुछबै चला। हम चल एगो आब उठा पुछबै हम एगो गाना उठा देखी जे छै से ठीक भऽ जेतै दुनू के जल्दी चल चल एगो गाना गा सुनू ना। मसानी हाँ गाना तऽ हमरा नहि आबै छै एगो भजन आबै छै तऽ गाना अहें कहि दियौ ने एगो भजन आबि रहल छौ हँ गाना नहि हमरा आबै छै देखी अहें कहि दियौ अल्हुआ ने खैले घर घुसनी देवी सुथनी ने खैले गाय मसानी देवी तू तऽ खैले बसिया भात गाय मसानी देवी तू तऽ खैले बसिया भात गाय मसानी देवी अल्हुआ ने खैले देवी सुथनी ने खैले गाय मसानी देवी अल्हुआ ने खैले देवी सुथनी ने खैले गाय मसानी देवी तू तऽ खैले बसिया भात गाय मसानी देवी तू तऽ खैले बसिया भात गाय मसानी देवी आब एकरा देखियौ के अइलै आय बाबू देखियौ धोय मसान हे चला धोय मसान धोय मसान धोय मसान पकड़ियौ एकरा देखियौ के छै हे चला तू पकड़ नहि हमरा नहि हमरा डर होइ छै हमरा डर होइ छै हाय दुहाई हाय दुहाई माता हाय माता हाय काली हाय माता दुहाई माता दुहाई माता रे फुसना दुहाई माता चला हाँ, घर हाय घुसनी माता देवी। दुहाई माता पकड़ हाय दुहाई माता रे हाय दुहाई माता हाय माता सुन हाय रिंग बिरिंग रिंग बिरिंग गुर गुर तर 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 शांत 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 रे फुसना चला हाँ पकड़ो हम तऽ पकड़ै छियै ने बाप रे बाप मर्डर कऽ देतै शांत देवी शांत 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 चल फुसना अरे बाप रे बाप अरे अरे साँये के मारै छी गे बाप रे बाप अरे साँय कोन लेबै गे अरे साँय कोन हमरा भागऽ दे गे साँय कोन लेबै हमरा भागऽ दे गे गे हमरा भागऽ दे गे सुनो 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 ऐ सुनो शांत शांत बाप रे बाप ताकतगर छै बहुत ताकतवर हाँ पहले सुखाने दो चलो ठीक हो गया जो अब ठीक भऽ गेल जो एकदम जाय बीजे भऽ जेतौ की भेलो तोरा नहि जानै छियै कुछो की भेलै हाँ ठीक है ना हाँ की भेलै की भेलै अहाँ हमरा सौंसे देह फोड़ि देलनि अखनी पूछै छै की भेलै देखै छियै कहै आँय। छथिन देह फोड़ि देलका देह पर जो है हाँ सो मसानी देवी आ गया था ले जाइए आप ठीक ठाक हो गया मसानिये मारलकै हमरा हाँ। की मारलकै आ वही तोरा आपको तखने ने नचनी कहलियै भी रहए जे हुआ। एकरा झुलनी देबी है ना देह पर हाँ आँय, हम कहाँ मारली अहाँके ये ए सौंसे हार पाजर तोड़ि देला देखै हमरा छियै जाइए जाइए आपका नोचनी भी ठीक हो गया ठीक हो गया ना हाँ नचनी ठीक भए गेलै वही जो है झुल्ली देवी आपको भी रिएक्शन किया था इसके अच्छा। देह पर आया ना सटा हाँ। तो रिएक्शन कर गया ले जाइए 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 अच्छा ठीक है गोर लगै छी ठीक है ठीक है जाइए आनंद रहिए बच्चे जाइए जाइए हमरा तऽ जाइए। डर लागे आँखि मन करे ले जैती हमरा देखै छी तंग ना, ना, करै ना, छी। ना, अरे बाबा। अहाँ घर में रहबै तऽ डर से कुछो नहीं ना ना करतै ना अहाँ हम जाउ नहीं ना। जाएंगे। नहि जाइए जेबै फिर दिक्कत होगा तो फिर आना ठीक, ठीक है ठीक, जाइए ठीक। जाइए जाइ छी आइ तऽ मले माल हो गेल ए पूरा कमाल तू कैले फुसना हम कमाले करै छियै ना सुन ने हाँ पैसा आइ छोड़ दही ने आइ एतनी 21 रुपया भेलै ने आइ रह दही हमरा लए नहीं नहीं साँझ में हम जेबै तारी पिए ला ना रे आधा आधा लाउ ना आधा केना दू दोसर कारनी के आनिहे ने तऽ तो हम देबू सुनू ना की ओ हमरा दऽ दिअ हम तारी पी के सठा लेबै आ दोसर कारनी हेतै ने तऽ सब अहीं रखि लेब तू नहि मानबी केना मानबै लाउ ना ले आ आइके ठीकसँ बचा कऽ रखिहे चेला। हँ, हँ। इएह जे छै से पत्थर काम केलको आइ। ठीक। ठीक छै, ले तू नहि मानबही तऽ चल आब हम जाइ छियौ आ तू इंतजार करैत रह। ठीक फेर छै? हम दोसर मुल्ला खोजबै ने काल्हि। हँ जो, एकदम कमाल करबै दुनू। ठीक छै, जाइ छियौ।